कतै छियै यार रसीली काकी? हाँ कनिया। आइ यहाँ तैयार नहि भेल छियै? तैयार भेल छली, यही सबके इंतजार करै छली। चलू ने। चलू ने, सबेरे लाइन में लागब आगा सबसँ। चल चलू ने। चल चल। ये काकी, आइ चलू ने, अहूँ दियादनी के लऽ एली छियै। ए छोड़ि दिन, ओकर बेटा मारे कमेबे करी, बना लेतै टॉयलेट। सेहो बात है। चलू चल। कलकतिया वाली काकी, चलू ने। ये केना ये, रुकियो ना कनी। कथी भेल? चलू ने, नहि जेबै? आ ये हम तऽ कखने कहाँ से छी बैठल। बाप रे बा, अहाँ सबके कते तैयारी होबे में हम तऽ टाइम कहै छली लगैया। बुझाइ अहाँ दिया चलि गेल होती। हे, हमर दियादनी केना हमरा छोड़ के चलि जेती? यै हम कहै छली हम जेबी तऽ मानतरे जेती नहीं दीदी। हाँ, हम तऽ बात तकै छली। कहै छलै ई बोलू नहि गेल होती। या अच्छा, कथी कहैया ढिमकी आयल? हमर मितिन हाँ नहि एलै। ये साँइ के पटक सब ओकरा फुर्सत भेटतै तब ना। बाप रे, दिन राति पटका पटकी करी। ए की कहू काकी, कतबो समझाबै छी बाते नहि मानी, दुनू तेहने है। हल्ला करैया सा। कतऽ गेला कनिया है? डिमकी मितिन यै। हे कनिया। दीदी चलू ना, छोड़ दू ना। बेसी गोरा रहब तऽ नेतबा बात बुझतै ना। हैया बना ये आइली काकी ये। अहाँ तऽ पछुआइले रहै छियै। मितिन कतऽ छलियै? गे माय गे, भेटबे नहि करै छलै, इएह छलै हरा गेल। वएह हरा गेल छलै। साँइ के निमन से थुरलकैया, ओना लोक साँइ के थुरैया? ये ला कैला भरल सब हमे बाजि दितियै, नीक रहितियै। अच्छा चलू, कहियो चलू। मीटिंग होतै तब ओहिमे बजबै। लेट भऽ गेलै। दोसर के बुराइ जब करऽ मे होय। मुखिया जी, कहलिए उ कहाँ एलियै आधार कार्ड लऽ कऽ कोइ? कहने रहली ना सबके। सबके कहने। नेताजी प्रणाम। प्रणाम नेताजी। प्रणाम। गे माय गे, साड़ियो खोलि देती। ए, पटिया लग केना छियै? हम सब केना छियै से तऽ देखबे करै छै, कहुना समाजमे तऽ जियै छी। जमाइ गेल नेताजी, अन्हरिया गेल छी। नहीं नहीं नहीं, अपने सब कागज पत्र लेने छी ने सब कोई? ए कागज पत्र कथी करब? पेट में ठूसब कि मुंह ने ठूसब? रे काज तो अहीं सबके हेतै ना। कहिया होतै, कहिया होतै? जब मरि जेबै तब होतै, फरकी पर जेबै तब। काकी सुन, बैठ कऽ बतिया छी। चमचा कहीं के ओ छा, जल्दी से। हाँ, बैठ कऽ सब आदमी जेना जेना बात हेतै कहल जेतै। बैस। कहलियै नेताजी, हमरा भेटतै नहि लेटरिन? अरे वाह, कैला नहीं भेटतै? कैला नहि भेटता? तोरा घर दैये देलकौ नेताजी, आब हैगो के लेटरिन कैला ने बोरे बोरा देत? ए हे, केहन हाँ। बात बजै छी अहाँ? मितिन कनी बुझि कऽ तब बोलू ने, कोनो बोली। लेटरिन मांगै ही आ हमरा सबके इंदिरा आवास के जम्मे चीज चलि गेलै। कहले नाम नहि आयल है। कतेटा के हमर नाम है नेताजी जे अहाँके लिस्टमे नहि अबैया? कहू ने, छोट कऽ लै छी। इंदिरा आवासमे नहि अटैत होतै। देखै छियै आइ काल्हि जकरा घरमे बेसी वोट रहल तकरामे इंदिरा आवासके नाम चलि जाइ, आ हमसब तऽ दू माय बेटा छी, घरमे कोइ नहि है, तऽ केना अहाँके जेतै नाम? तेहन बात नहीं काकी। कथी? अरे, कथी बजली? तेहन बात न है। काकी, अखन ते हम बूढ़ भऽ गेलै, लाठी पर चलै छी। ई अपन उमर देखली या आँय, पद के साथ साथ रिश्तो बिसरि जाइ छियै। भौजी लागब। अच्छा तो भौजी, अहाँ भौजी रहो रे। अगला लिस्ट में अपनों के नाम चलि आयत भाभी, टेंशन नहीं लिए ना अपने। अगला लिस्ट कहिया अयतै? आब आब बक तो चुप, तो नहि बाज बेसी। आब देखियौ। जेना चमचा छै तेना कने आबि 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 करै छै। शांत रहो, शांत रहो। केना शांत? ई सब देखियौ तऽ शांत है ना। ओहिना जनता के मूर्ख बना दियौ, जनता ओहिना मुँह बतै। आ हमसब तऽ बूढ़ पुरान छी रे, गोली खैबै तऽ खैबै, लेकिन सही बात बोलबै, बुझलियै? अहाँके कहू, आधार कार्ड के फोटो कॉपी लऽ लऽ कऽ कथी करै छियै घरमे? नहि है उपाय, भनसा करै छियै? से बात नहीं है तो काकी। चुप कुतबा, तोरा बुते कुछो नहीं होतो। पहिले बात बुझ ना हमर, जे कहै छियौ से। जे नेता कहतै से सुनबै, आ तो बजबै तऽ मुँह पड़बू। अब हमरा बाज ही नहीं दै छी अहाँ। बाजू ने। आ ई सब बजतै कि नहीं? इहो सब तऽ समस्या लऽ के आयल है। सब है रखने, सब मने मने गरियबैया, से लाज नहीं होइया अहाँके? हमरा- वोट लिअ काल में बाप दादा बाप दादा, इहो ने देखै छै के पुतोहु है आ के बेटी। आ जब लेल भऽ जाइया तब ई अपना घरमे पेंटिंग करबै छी जाली। अहाँके मच्छर कटैया, हमरा नहि मच्छर कटैया। ये काकी उ बात सब छोड़ू ने, इंदिरा आवास वाला सब अखन जे टॉयलेट जे बनतै तै के पैसा देतै तै के बात करू ना। देख कनिया, वही दुआरे तऽ एलियै या जे कहने टॉयलेट बटाई है तऽ गेलियै या फोटो कॉपी लऽ के एलियै। देबऽ के है तऽ देतै आ नहि देतै तऽ खदिया खनि कऽ हगबी भऽ गेली। कथी केलकै या सरकार? सबके टॉयलेट के साथ ही 10,000 20,000 के रुपया देलकै या। जे बनेलकै से गोरहा चिपरी रखै है, ओहिने बकरी के पठरू बनै है। आँय के जाइ है टॉयलेट? पूरे तऽ रोड घिनायल रहै है, तहिना में नजर बंद है कहिने। आँय हम अपन खदिया खानब, खेते ने खदिया खनबै, घरे आगा ने खदिया खनबै, के रोकै कने रोक के देखाउ तऽ। वो बात नहीं है काकी। तो चुप कोतबा, तो नहीं बाज, तो नहीं बाज, तोरा बोलिए में आइ गए केना जाइ छै नोर पर पेंट तऽ जुड़ै हो आइ ने। सब आइ तऽ अहीं उजले छियै। नहीं बौआ, ई अपनो फेरल पैजामा है तऽ दऽ ने दियौ। नौकर है यहाँ के एहन कटुक में बौआ ये पूरे दुनिया। जे काज के लागी आयल छियै से बुझा दियौ ने। बुझवा ला ये लिया लेटरिन एलैया। हाँ लेटरिन आयल कते है। रुपया देतै? रे आयल है। हाँ। सबके 20-20 हजार रुपया भेटत। हाँ। एक आदमी एगो घर पर 20,000 रुपया भेटत। ये अच्छा। आ ओहि में से हाँ। 2,000 रुपया हाँ। से हमर। अहाँ के कमीशन। पेट ने आगि लागल है? रे हाँ। ओते टके धाकर सन के पेट लऽ कऽ कैला ओते लुत्ती बारै छी 2-2 हजार के कटबै अहाँ? रे हमरा लुत्ती नहीं बरे है काकी। दादा भौजी। हाँ। कलकतिया वाली भौजी। हाँ। हमरा लुत्ती नहीं बरे है। हाँ। हमरा से ऊपरो ऊपरो में है। ये अच्छा ठीक है, जकरा पेट में अखन्नर ढुकल है 2,000 काटि लो। हाँ। आ हमरा जे है से लेटरिन के व्यवस्था कऽ दो। हाँ। आ नहीं करबै बौआ तो हम छोड़ब नहीं, यहाँ के घर से लऽ बाल बच्चा के पूरे गौआ के हुलका के सबसे हगायब। नहीं, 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 हाँ, दियो, जमा कर दियो। लोल वाला तो चुपे रह, लोल लऽ कऽ जे चिरवा लऽ कऽ मुँह चिरैत रह, कथी तो बजै छिरा? देखियो वो बात नहीं, हम काम काज करके आधार कार्ड जमा करू ना। धर। लियो। आ देख लू हमरा सबके आइ उपाय देख लू। लियो। हाँ आइ उपाय हमर सबके देख लू। अच्छा अच्छा भऽ जायत अहाँ सबके काज। हाँ। बड़ जल्दी सबसे पहिले अहीं सबके हैत। आ यहाँ सब एगो बात करू बौआ, अहाँके देखै छी ने चालि चलन व्यवहार तऽ एगो कहियो सरकार के जे नेता सबके आँखि ठीक करबऽ के लागी आँखा अस्पताल के व्यवस्था करला आ ऑपरेशन करा बड़े यहाँ गुरेर कऽ तकै छी की बात? ये भाभी आँखे हमर एहन है। हाँ। आँख जे है आँख देख के लागी है ने। हाँ। से कह दी है कि ना? कानो सुनऽ के लागी है ना। जी, जी, आ जी। मुँह एके गो है बोलक सु बोली कम करऽ के लागी तब कहले बेमे बेमे रहै छै नेता में बजैत। आँय माइक पकड़ा दैया तऽ बुझाय जे सबटा पूरे दुनिया हमरे भऽ गेल। अच्छा, अहीं सबके सेवा के लागी न, वो हमरा सबके बाजऽ पड़ी अहीं सबके सेवा के लेल न। बौआ सेवा सेवा के बात छोड़ू, हम सब कहै जे कमाय नेंगौटी वाला खाय धोती वाला। आँय काम करै छी दिन राति जान बन में हम सब, आब इएह समझ करै छी अहाँ सब एहिके लागी सोचियौ कनिका। आ कते दिन में देतै लेटरिन सब पुछियौ ने। कते दिन में देबै ढौआ? एक हफ्ता में देतै। तो चुप रह लोल वाला कनिका लोल चीर देबा हम। भऽ गेलै? हाँ। कहलकै ने 1 हफ्ता लगतै, 1 हफ्ता नहि तऽ 15 दिन, 15 दिन में भऽ जायत। लेकिन मिल जेबे टा करत बुझली। आ देख लू 1 हफ्ता में नहीं भेलै आ 15 दिन में नहीं भेलै तऽ डोका सबके आँखि जे है से आँखि निकालि लिअ। चलू ना काकी, अब भौजी छी आप जे बाजब तऽ हमरा सही पड़त ना। अब एकरा सबके अगाड़ी जे कहब हमरो उतारि देब कि अहाँ? चले चल गए सुनलही अच्छा। केना बजै नेता? अइते वोट मांगला तऽ देबै। जखने नेता तखने खेता आ जीवैत के कहा मरलो बिसेता, ई तऽ तेहन नेता। चल। अच्छा, अच्छा प्रणाम प्रणाम प्रणाम। 20,000 रुपया ने 2,000 काटि कऽ जते जल्दी होय हमरा देब। जकरा सबके अहाँ घर बना दै छियै सबके दै छियै आ फेर ओकरा टॉयलेट नहि देबै अहाँ? भौजी एम की अहीं के पहले नंबर, टेंशन नहीं लियो, अहाँ हंसते बस, रहू। हम कोदारि में पिजा के रखै छियै, एहि बेर जे नंबर नहीं भेलै तऽ टांग अहाँके काटि लेब। नहीं नहीं सेहन नहीं है। अच्छा तो लोल वाला तो नहीं बात बेसी। भौजी गर्दन काटि लेब लेकिन पहले अहीं। होतै होतै लो। नहीं कलकतिया वाली के कागज निकाल। ओकर काम सबसे पहले करा दियो। या ई कागज है, यह लियो। यह कागज है। कलकतिया वाली के हो ना? हाँ। नेताजी बाप रे, उ कैला फाड़ि देलिया? चुप, सबके काम होते। हाँ। लेकिन कलकतिया वाली के काम हाँ। फिर एम की नहीं होते। कैला? रे साहब, इतना नहीं बुझले, एते गोर गोर कनिया के बीच में। हाँ। साला एते बात जे हमरा कहलक। हाँ। तो सुनते रहल है, हमहूँ सुनते रहली। हम ओकर बदला तो लेबे की नहीं से कहता। लेबै की, ओकर बदला नीक से लेबै ओकरा जरे। लेकिन तू चुप रही है।